बौआ रे खो ना रे कैला डराइ छी रौ आँय आम छै कटहर छै जे खो किया नहि खाइ छी किया लऽ जाइ छी रौ हमरा सेहनता छलै जे हमर भाय भतीजा कखनी औतै से खेतै आँय तऽ अपना आरके तऽ ओतऽ आम नहि छौ कटहर नहि छै जे खो आ पानि देबो कनि नहि ले जइहे हमर सब चूड़ी गेल छै कोइ नहि छै आ खो कथी लए डराइ छी हैया आम छै खो ना आओर देखै देखै छी हे हैया आठी है ने बैगमे कऽ धऽ देबो पन्नीमे बान्हि कऽ माय लए नेने जइहा कही तरकारी करै लए आ कटहरो हइ सौंसे धऽ देबो बम्बई आम हइ किशुनभोग हइ अपना आरके तऽ नहि हौ सठि गेलै बिका गेलै आ धऽ देबो बैगमे खो ना कथी लए डराइ छी डराइ के गप नहि हाँ। डराइ छै एहि लए कि लॉकडाउन है हम केना के एलियै आ केना के लऽ जेबै ओहि के मात्रे हमरा प्रॉब्लम बुझाइ तऽ तू हमरा एहि लगन कोई बुझि गेलो तऽ तोरो पर धक्का पड़तौ नहि तऽ तू फुआ के घर में आयल छी कि नहि दीदी के घर में आयल छी कि तोरा डराइ के कथी खो ना आब लॉकडाउन है एहन समय में नहि डरेबै तऽ केहन समय में डरेबै? नहि नहि डराइ के हमरा लग तो खो पी आ चुपे चापे चलि जइहे धऽ देबो बैग में सब ए हे गो बा एना सुनो तऽ कथी कहै छियै ई दुनू टा कतऽ एलै ई तोहर भेल आ ई भतीजा कतऽ आयल छै आ तऽ हम फुआ छियै दीदी छियै तऽ हमरा घर नहि औतै हे गो बाबू गो लॉकडाउन में गो हे गो देखी गो हाँ हाँ ए बाप तरफ देखना नहीं रहा तोरा यार का तोरा आरके था नहीं छला जे लॉकडाउन छै लॉकडाउन में हम नहीं जेबै हैं एला सरुआ रोग पटबै ला अखनी जे हमरा गाम के लोग देख जेतै दै छै केना दवा दै एना हमरा मुँह दिस ताकऽ ने की कहै छै बाप हम देखना नहीं रह आम कटहर फड़ल नहीं रह हाँ बाप के झोली उड़ल हो फुलवारी में गाछी में आगि लगल रह ये- ये खाइ ला हमरा भाई भतीजा केना खाइत करा किया बेइज्जत करै ए, चुप! छियै? किया बेइज्जत करै भाय भतीजा भाई बाजी भतीजा छै तऽ लोक हैं? दीदी घर नहि औतै ए हमरा के भाय भतीजा नहि छै रोक देने छै बारे लॉकडाउन छै नहि आबि हेगो बाबू तऽ हमरा- नहि आबै छै हमरा बहुत दिन से नहि आयल छलै हम फोन केलियै या केना हेगो नहि औतै? बाबू बेमारी हेगो छै सौंसे टोल पटेतै कतऽ कतऽ कथी गेलै गो सौंसे टोल पटेतै किया नहि औतै एगो सौंसे अंगना के लोग मेहमान बुझि जेतै हमरा खाइ लेल लए हमरा जेतै। भाय भतीजा के उ घिना कथी कहै छै कतऽ न राखै छै स्कूल में कतऽ कतऽ न राखै छै हमहूँ सब भाय कतऽ भतीजा आउ तऽ और घिना कोर्ट जायब। में कहै छै कतऽ न ततऽ राखै छै ककरो टा मेजबान आयल रहै हैं अहाँके तऽ हम घिनायब तोरे टा भेड़ा भतीजा खेलहा हाँ, बात छौ खाइ ये वाला ओना बेजोड़ नहि कटहर करै, आ घिना। आम बाली गे घिनाबियौ नहि ओना आम खाय वाली फोन केलकै भेड़ा भतीजा के एलै खाय छै ए जल्दी भाग केना का ओहि थारी में खेबै मढ़ा पर बैठले ओहि पर बैठले हमरा तऽ की ओ कुछो ना पूरी हम तऽ भिड़बो नहि करबै या तऽ नहि भिड़ब कथी बेमारी छै लागल एकर वो ना हटि कऽ बैठ कथी लए हटबै? सटै लए जाइ छी कैला ने सटल अखनी भाय लोग बुझि भतीजा जेतौ ने गाम में हाँ पूरे परिवार के लए अयतौ कुछो नहि ओकरा की सबके बिगड़त रहै छै, सबके ओकरा किछो बिगड़ता हैं ए एको टी तरह के मन में विचार भेल जे लॉकडाउन में हम जाइ छियै मेजबानी आम आ कटहर खाय लए गे बुढ़िया जकर जरल रह गे बुढ़िया के कथी ले चिचियाइ छी ओते ए लॉकडाउन में मेजबान सब एलै कोइ कोइ चुप, विचार चुप, चुप। भेलै हमर भाय भतीजा के कते ए, चुप भाय भतीजा बाली फेर बाजते छी तू जे कते बेइज्जत करै छी अइयो ने हटि कऽ रह ना हटले छियै हम ओकरा के देह में भिड़ै छै कतऽ कतऽ जाइ छै ई लफुआ सब छियै सबटा हाँ हमर भाय बाप लफुए छियै अहाँके भाय बाप बड़ भला बेकार जरल हो लॉकडाउन में एलो आम कटहर खाइ आम कटहर। डर होइ छै तऽ नहि आबिती कैला नहि एतै हमरा तऽ भाय भतीजा नहि छै कहाँ आबै छै बजल देबही हमरा हाँ हाँ बजल देबै। जरला ही बजल देबै हमरा तऽ बजा ने बजल ने हमरा तऽ देखलियै तरवा मे लेहर फेंक देलक कोई आबै छै भाय के दै छै एकदम से आम पोथ पोथ तोरा लॉकडाउन के टेंशन छौ कि तोरा आम खाइ छौ ओहि के टेंशन छौ सुना ना सेटा आमो रहे बम्बई किशुनभोग देलकै दूटा राक्षसे जकाँ खेलकै कखनी से खेलका नहि खेलकै तकरो आ लॉकडाउनो मे आबि गेल छै आमो ओरा देलकै कोनो आ एक- सरुआ रोगो पटा देतै देखन खाइयो लेलकै लाइयो लेलकै पटाइयो देलकै तोहर सुन सुन दूटा खेलकै तही तोहर कते भाय बेइज्जत भतीजा करै छै ये हाँ भाय भतीजा छै नहि कोनो बात खेलकै नहि कोनो बात खेते तऽ घटै जते खेते तते भगवान देह देतै चढ़ै ये चुप रह हट ले चुप रह तऽ कथी लए बजै हम तखन बजै तऽ छियै। फिरले ओकरा देब एकरो निकाल हाँ, भीड़- आ ओकरा संगे तोरो विदा हाँ, कर तऽ हमर भाय भतीजा छै तनी ए आइए साठबो ओकरा संगे तोरो चुप ना हमरा सुने बात छै चुप तल्ला बाजन हम जाइ छु तऽ जियो हम तऽ कह ना जाइ तू छौ चुप। ओना सटले सटले जाइ छौ ओना हटल रह देख आय कोई खेलकै तऽ की घटि जाइ छै नहि घटै छै कि बढ़ै छै या बुढ़िया हल्ला करै छै से तू हमरा जवाब दह ना बुढ़िया बुढ़िया पर नहीं जान तू हल्ला कऽ करै छै अच्छा तू सुन खेलकै तऽ घटै छै नहि घटै छै आय कमाइ छै आदमी कथी लए खाय लए तऽ खेबो नहि करतै लॉकडाउन में एलै कथी लए अच्छा लॉकडाउन में चलि एलै एकरा फुलवारी में अपना नहि छलै झोली उड़ल रहै बज्जर खसल सुन ना। गारि सुनि लह की गारि सुनती तू लॉकडाउन खातिर गारि पढ़ै छी कि खेलको तै खातिर गारि पढ़ै छी खेलकै तै सठि गेल मतलब आ लॉकडाउन आ हम कमाइ छियै तऽ तोरा टेंशन कथी के? ए बाप रे, तू जाइ छी हम जाइ छी ककरो एहिठाम मेजबानी की ओ भूखले पठा देतै हमरा? कना कना लाबे भए भतीजा के देतै, सुरर ना जो खैचना जो या या हँ, केना बजै ह? सुन न, देखी बुढ़िया, तू जेबही ककरो एहिठाम, कोनो मेजबान एहिठाम जेबही, तू जेबही अपन नैहरा, तू खेबही तऽ तोरो जे गारि पड़तौ ओना के तऽ मन नीक लगतौ। आ मेजबान सब छै, मेजबान सबके अगाड़ी ओना करबी कहियो एतै ई? एतनी ने खाइ छै, हम ओते राछा जोका नहि खाइ छै। तू तऽ- ककरो घर में छै सुन नहि करै छै। जेतै हमरा तऽ माय के कहतै कि नहि? भाना कहतै? हमर कह, माय के की भाना कहतै? कह। हमर भौजाई की ए कहतै? हमर तू जाबे तक रहबी ने अंगना में ताबे तक ई घर में लक्ष्मी नहि आबे वाला छै, बुझली कि नहि बुझली? हरदम चिचियाइत रहै छै, हरदम हर हर जाहि दिन एहि घर से हम निकलि जाइयो, हँ, ताहि दिन से लक्ष्मी या एतै। लक्ष्मी घुरि जेतौ, या लक्ष्मी लात मारि कऽ घुरतौ, घुरतौ लात मारि कऽ घुरतौ। हँ। चलि जाउ बड्ड ना। लक्ष्मी। अहाँ तऽ छी एकदम हर कमे कमे राखै छै, हे आबै छै कोनो सँ लादि लै छै, बान्हि लै छै, चलि जाइ छै। हर ही हमरा लगे हर ही जकाँ करै। बरु हमनी है तऽ हमनी जाइ छी अभी, जब तऽ जो ने भाग। निकलै छी। जो ने, देखऽ देखऽ केहन बोली। जो ने, निकल ने। आ बुढ़िया, तू पेट खेबी, आबो ने पेट तू भरलो। घर तू जो घर निकल, तू निकल घर से हमरा निकल। ठीन से। तू घर से निकाल आ खुद घर से निकाल। अहाँके बेटा के जेना कह घर से निकाल। मन है घर नहि जेबै। भाग। के कमे लोग निकाल कऽ जेबै दुनू टा के। घर कऽ जेबी कहाँ? चूड़ा से नहि खाइ छै, दाली दर सब है। घर से निकल, घर से निकल, घर से निकल। ओन्टे रह। खा दै छियौ हम। देखा दै छी अहाँके। देखा भऽ गेलै एकर। कनि ई भाई कनि हट ले रहल ने तू। हटले छी हम कथी? देखा हटले देखा छी कि कथी छी? बुढ़िया सब दिन से ओहने छै, हँ। बजै के आदत छै, बुझला कि ककरो हमरो तामस चढ़ा दै छै। कोनो मई मेज मनाबै तऽ घिना कऽ राखि दै हम। एकर भाय बाप कोइ रहतै तब ने ने ओकर हेतै। भाई जे खैतियै तऽ ओ बैतियै एको बेर? भाय नहि छै, नहि छै भाय ओकर। तब तऽ एहन है भाय नहि हेतै। कोइ नहि आबै छै एकरा अंगना मे। अनका भाय देखने जरै है, जरलाही है। सुना बौआ, परिस्थिति बुझै सकै छियै? आइ वायरस छै, वायरस ककरो छोड़लकै या? आइ अपन सरकार केला कहै छै अपन घरमे रह, बाहर नहि घुमा, जैसे तूहू सुरक्षित रह आ दोसरो के सुरक्षित रह दह। खेलह एहिके बात नहि छै, लेकिन परिस्थिति अनुसार कदम चालऽ ने तू। चलिते चलि आब से जेतै। नहि एबै, आब बुझि गेलियै। आबै वाला बात नहि छै, आबै नहि आबै वाला बात देख, ठीक भऽ जेतै सब दिन आबो। हम कथी कहै छी नहि खा आ हे बौआ, हे देहमे भिड़ जेती कहै छै, देहमे नहि भिड़ला कहै छै, अलगे से बात कर। हमर बुढ़िया के बात के दुख नहि करिह। नहि नहि, कोनो दिल साफ छै। बौआ, बुझ भौजी के नहि कहिहे, तू माय के नहि कहिहे, नहि तऽ हमर माय तऽ पेट में धैये लेता, भौजाई धरता, भौजाई तऽ सौंसे गाम ढोल आ पीट हे हे देता। हे सुन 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 हे ढोल पीटता। बड़ दुख से धन संपत्ति अर्जन केने छै, ओकरा तऽ दिल फटबे करतै, नहि अथी हेतै। ओकर भाय खैतियै तऽ ओ फटतियै। कहै छै चुप रह न दिया हे, दुख नहि मानिय। बूढ़ पुरान ओनाहिते रहै छै, बुझला कि? आ बूढ़ पुरान नहि रहता घर में तऽ ओहो सुना सुना लगैत रहै छै घर, छै कि नहि कह? खा ले कनि आठी धऽ दे। तामस ओकरा खेलकै, ओनाहिते कहै छलै, बजा गेल हेतै। तामस ओकरा खेलकै, ओहिसँ नहि भेल छै। लॉकडाउन मे चलि आयल छल ने, ताहि दुआरे ओना भऽ गेल छै। कैला कि तूहू ओन्हरो लगा लेबह आ हमरो घर बर्बाद भऽ जेतै, नहि हेतै? हँ, ओ तऽ है। हँ, खाय से एकरा तामस नहि उठल छै, लॉकडाउन के कारण से एल आ बहाना बना देलकै खाय के आ बजला कुछ बजा गेलै कुछ। नहि तऽ दुख नहि लिअ। सोहरते मुँह से कहतै केना कऽ लड़ाइ कऽ। अच्छा कुछ ले दे दह कनि आ कनि और दह, खेबो खा। भऽ गेलै, भऽ गेलै। आब भऽ गेलै, आब भऽ गेलै। छोड़ि दे, ले, चल आ बाड़ी मे अथी ले, धो लिअ, पानि छै बाड़िए मे। घोटेतै एना मे। आ नहि चल। कहिहे बौआ माय के। नहि खिसिए बौआ, हे दुख नहि मानिह। दुख नहि मानिह। प्रणाम दर्शक वृंद, एहने एहने नीक वीडियो देखबाक लेल लाइक करू, कमेंट करू आ चुनालाल कॉमेडी चैनल के सब्सक्राइब करू। नमस्कार, हमरा सबके ई वीडियो अहाँ सबके केहन लागैए? देखैमे नीक लागैए ई चुनालालके वीडियो तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, आ लाल बटनके दाबै लए कोइ नहि भूलब। आ। बहुत धन्यवाद, नमस्कार। नमस्कार।